स्वागत है। अभी हमारी मौजूदगी मधुबनी जिला के भेजा थाना क्षेत्र के अंतर्गत दलदल गांव में है और यहाँ पे आज से 3 दिन पूर्व एक नवविवाहिता की हत्या कर दी जाती है और हत्या करने के बाद परिवार वालों के द्वारा लाश को इस तरह ठिकाना लगाया जाता है कि अभी तक 2 दिन बीतने के बाद लाश का नहीं आता पता चलता है। और वहीं ये पूरा परिवार वाले देख सकते हैं किस तरह ताला लगा हुआ है, सारे लोग घर छोड़ के भाग गए हैं यहाँ से। कोई लोग, गाँव के कुछ लोग बोलने के लिए तैयार नहीं है। इतना ही नहीं, इस गांव की समस्या ये भी है कि महिला के मारने के बाद उनके जो बच्चे हैं उनको भी लेके ये लोग गायब हो गए हैं। वहीं लड़की वाला 3 दिन से ढूंढने में परेशान है, लेकिन अभी तक उस पता नहीं चल पाया है किस तरह से हत्या किया गया है, या काट दिया गया है, या जला दिया गया है, या दफना दिया गया है। उनके 3 छोटे छोटे बच्चे भी हैं, उनको भी ये लोग अपने साथ लेके भाग गए। सामने में देख सकते हैं किस तरह से उनका घर है। आइए उनके भाई से बात करते हैं, कैसे उन लड़की की शादी हुई थी, क्या नाम था मृतक का, कैसे बात हुआ था। आइए इनसे बात करते मेरा हैं। नाम सरोज महतो है। क्या घटना क्या हुआ था? मेरा बहन को थोड़ा दिन से मारपीट हो रहा था, वही सब हो रहा था। उस दिन मेरा दादी 13 तारीख का ऑफ हो गया, उसी दिन उसको भी मार के खत्म कर दिया। कब आपको पता चला? 13 तारीख को 3:30 4 बजे करीब पता चला हमको। क्या पता चला आपको? पता चला जो क्या फोन करके प्रदीप महतो जो बोल रहा था, मेरा जो जीजा लगेगा प्रदीप महतो, ये बात बताया जो आपका बहन मर गया। क्या चीज के लिए मारा है उसको? उसको दहेज के लिए मारा है। कितना दिन पहले शादी किए थे आप? शादी के हो गया तो 2016 में शादी किया था। कितने बच्चे हैं उनका? उनका 3 बच्चा है। मृतिका का क्या नाम है? ये ममता देवी। उनके पति का नाम? प्रदीप महतो। आखिरी बार आपका ममता से कब बात हुई थी? आपकी बहन से कब बात हुआ था? 14 12 तारीख के बात हुआ था। मेरा दादी ऑफ होने वाला था तो बात हुआ था जो मैं अपना गांव आएगा, मैं दादी के देखने के लिए मैं आएगा। लेकिन उसी दिन, जिस दिन दादी मरा, उसी दिन उसको भी मार के हटा दिया। क्योंकि हम लोग अपना घर में लाश देखता है या इधर लाश देखता है। जब इधर आया तो लाश लेके फरार हो गए ये लोग। अभी उसी तक दिन से ये लोग घर छोड़ के फरार उसी हैं। दिन से घर छोड़ के ये लोग फरार है। प्रशासन क्या कुछ कहते हैं? प्रशासन अभी तो कुछ बता नहीं रहा है। प्रशासन के पास गए थे? प्रशासन के पास गया था हम लोग। क्या बोल रहे प्रशासन? प्रशासन बोल रहे ढूंढ रहा हूँ, अभी कब तक ढूंढेगा? वो बच्चा के भी मार कर अगर कहीं से दफना देगा तो क्या मालूम पड़ेगा हम लोग को। 3 बच्चा है। ये लोग कहाँ रहते हैं? इनके जो परिवार के और लोग सब घर छोड़ ये जितना है, ये इतना इसके आंगन का है, सब मिल के उसको मारा है। देखो सब फरार हो गया, अभी तक घर के अंदर में कोई पूरा आंगन में नहीं है। गांव समाज के लोग क्या बोल रहे हैं? गांव समाज के लोग डर से कोई कुछ नहीं बोल रहा है अभी तक। कुछ नहीं बोल रहे वो लोग? नहीं लोग बोल रहे हैं। तो प्रशासन से क्या मांग कर रहे हैं? प्रशासन से यही हम मदद मांग रहे हैं जो हमको बहन के कहीं से भी ढूंढ के दो। लेकिन कुछ लोग बोलने के लिए तैयार नहीं होते हैं, तो कुछ लोग बोलते हैं कि मुझे ये पता ही नहीं है, हम उस दिन गांव में नहीं थे। अब सोचिए, एक दुर्भाग्य की बात होती है, एक बेटी की हत्या होती है, एक बहन की हत्या होती है, लेकिन यही वो समाज है, कुछ बताने से इनकार करती है। आइए यहाँ के स्थानीय लोग से बात करते हैं, कैसे उसकी हत्या हुई थी, कैसे घर वाले लोग घर छोड़ के फरार हो गए हैं। बंद करती है। हमरा पता लगलै हन 12-1 बजे तक। कहिया पता लागल? परसू। की पता लागल अहाँके? पता लगलै आ जे मतलब सब बजे जाइ रहै जहर खा लेलकै, जहर खा लेलकै। आ हम छलियै ने, हम के एलियै। जहर खा लेलकै? की नाम छलै ओकर? ममता। जहर लोग बजै छलै कि जहर खा लेलकै, जहर खा लेलकै। हँ। जेना अहाँ सब एलियै घर घर पर, ओकरा अंगना गेलियै तऽ की देखलियै अहाँ सब? जा हम जा एलियै तऽ ओ चलि गेलै, हम किछु नहि देखलियै। अहाँ सब किछु नहि देखलियै? हम किछु नहि देखलियै। खाली सुनलियै हँ कि ओ जहर खेलकै? हँ, सुनलियै जहर खेलकै, हम किछु देखलियै नहि। लेकिन जहर खेलकै तऽ घर वाला सब किया छोड़ के फरार भऽ गेल छै? आब घर घर घरवला सब किया फरार भए गेल छै तऽ आब ओ सब ने बुझतै, जे भागल छै से ने बुझतै ई गपके मैटर, जे हम की केलियै आ ओ की केलकै, ई मैटर तऽ ओ बुझतै। लेकिन अहाँके पड़ोसी छी तऽ अहाँके तऽ पता हेबाक चाही ने। गाँव के बात छै, समाज के बात छै, मोहल्ला के बात छै। कोनो गरीब अपना बेटी के शादी करै छै, ऋण ला के जमीन बेच के शादी करै छै, ओ बेटी के मारि देल जाइ छै। ओ बेटीके कोनो मारि देल जाय? ओतेक पोसि पालि कऽ, ओतेक खर्चा कए कऽ पोसि पालि कऽ जवान केलकै आ तब फेर एतेक खर्चा कए कऽ शादी विवाह केलकै मरैएके लेल। तऽ की मांग करै छियै प्रशासन से? एहन जे हत्यारा छै, एहन जे आदमी छै, ओकरा की सजा हेबाक चाही? सजा जे प्रशासन करथिन, आगाँ बढ़लै सएह ने हेतै। हमरा कहलासँ की हेतै? हम की हम कए बेटीके सकै छी? शादी केलियै, बुझलियै? तऽ हम सब कुछ दान दहेज कए के केलियै, फिर भी हमरा बेटी ठीक छलै। 1 महीना पहिले एहिसँ खबर आयल कि दुनू गोरामे आपसमे झगड़ा भेलै, तऽ हम एलहुँ, 10 आदमी मिल कऽ समझौता कए कऽ गेलहुँ। तकर बाद से फेर अखन जे खबर आयल हमरा जे अहाँके बेटी मरि गेल। कहिया ई खबर आयल छल अहाँके? 13 तारीख के। कए बजे फोन आयल अहाँके? 4:30 बजे। के फोन केलक? हमर दादा प्रदीप महतो। की कहलक अहाँके? अहाँके बेटी मरि गेल। केना मरल से नहि कहलक? से नहि कहलक, अहाँके बेटी मरि गेल। जखन अहाँ एतऽ पहुँचलियै तऽ की देखलियै एतऽ? एतऽ देखलियै तऽ नहि हम बेटी मिलल, नहि नाति मिलल, नहि जमाय मिलल, नहि समैध मिलल, कोइ नहि कोइ, सब फिरार। आ फोन करै छियै तऽ की कहैया ओ सब? फोन करै फोन बंद बंद कए देलकै। आब मोबाइल बंद केने यऽ? मोबाइल बंद केने कते दिन पहिले अपन बेटी के शादी केने छलियै? 2009 मे। कते दहेज दहेज देने रहियै? 85,000 रुपया। की नाम छलै बेटी के? ममता देवी। कए गो बाल बच्चा छै ममता के? 3 गो। कते दिन से मारपीट करै छलै अहाँके दामाद? मारपीट नहि करै छलै, सब कुछ मिलाने छलै। इएह 2 महीना लए कुछ दुनू आपस मे अपन दुनू प्राणी मे होइ छलै खटपट खटपट। तऽ ओहिपर हमर बेटी कहलकै हम बच्चा लए कऽ जाइ छी। ओहिपर हमर समधिन कहलकै नहि बच्चा नहि देबौ, तू जमा जो। आ भए सकै छै बच्चा लग केलकै आ जाहि लग केलकै ओकरा मारि देलकै। तऽ के सब मारलक अहाँके बेटी के जे हत्या भेलै हँ? के मारलक अहाँके बेटी के? दामाद मारलक, साउस मारलक, ससुर मारलक, के मारलक? ई ने घरवासी 9 गो 10 गो छै, सब मिल कऽ मारलकै। मार मार हँ, सब मिल कऽ मारि देलकै। लाश के पता लागल? लाश के नहि, लाश के कोनो पते नहि मिलबे नहि करैया। हमरा बेटी के मुँहो देखे दैता सेहो नहि मिलैया। कए गो लड़की छल अहाँके? 2 गो। या ई जेठ छल कि छोट? ई छोट छल। पुलिस से मांग करै छियै उएह कि हमरा नाति नातिन के सुरक्षा मिला, जे हमरा डीह टावर बेचने छी, डीह टावर बेच कऽ जमीन बेच कऽ शादी बियाह केलहुँ, ओकर हमरा नहि दिअ, हमरा नाइते नातिन के नाम से होइके चाही। की नाम छै अहाँके? भोला जे महतो। छै हमर दादी मरि गेलखिन हमर, ओहिके साथे हिनका 5 मिनटके बाद खबर एलै जे हमर बहिन मरि गेलै। मरि गेलै कि मारि देलकै? मारि देलकै। ई सब मिल कऽ, जतेक ई अंगनामे जते परिवार यऽ सब मिल कऽ मारल गेल छै। किया मारलकै? की कारण की छलै मारे के? आब कारण आपस विवाद तऽ होइते रहै छै सबके, हुनके मालूम हेतै की विवादसँ मारल गेलै हन। अहाँ सबके कखन पता लागल? हमरा आरके करीब 4 बजेके आसपास, 4:30 बजेके आसपास पता लगल जे अहाँके बहिन के हत्या कऽ देल गेल हन। हत्या कए देलकै हन। लाश नहि मिलल? लहास नहि मिलल एखन तक।